दारु आमे उपशम किपरि पाई परिबा सेथिलागि आमे अनेक प्रकार उपाय आपणै थाउ। काढ़ा द्वारा मध्य एहार उपचार करा जाय परिबो। सेही काढ़ार रेसिपी आमे आज आपनकु कहिबाकु जाउछु। गैस ऑन करी प्रथमे किछि पानी गरम करिबा। एहा परे सेही पानी रे किछि दालचीनी पकाइबा जहाँकि काश दूर करिबारे सहायक होइथाय। तापरे किछि लवंग पकाइबा। गुजराती एवं तुलसीर किछि पत्र पकाइबा। तुलसी जहाँकि ठंडा एवं काश पई खूब उपकारी होइथाय। एहा सहित रोग प्रतिरोधक शक्ति को मध्य वृद्धि करिथाय। एहा परे किछि जुआनीर गुंड पकाइबा। जुआनी सेवन करिबा द्वारा समस्त प्रकार पेट रोग दूर होइथाय। एहा परे किछि अदा पकाइबा। अदा खाइबा द्वारा काश एवं कफरु मुक्ति मिलिथाय। तापरे किछि अँळार रस पकाइबा। अँळारे रहिछि विटामिन सी जहाँकि त्वचा केश एवं शरीर पाई खूब लाभदायक होइथाय। तापरे एही काढ़ारे गोलमरीच गुंड एहा परे किछि लूण एवं हळदी पकाइबा। हळदीरे रहिछि एंटीबायोटिक तत्व। एहाको किछि समय फुटाइबा परे ए समस्त सामग्रीर गुण गुड़िक पानी रे भल भाबे मिसि जिवो जहा द्वारा कि हम शरीर पाई खूब उपकारी होइथाय। एही काढ़ाटी प्रस्तुत होला परे ताको भल भाबे छाणी देबा एवं परे आपण चाहिले एथिरे स्वाद अनुसार किछि महू मिसाई पी पारिबे। एही काढ़ा पीबा द्वारा ठंडा काश एवं कफ जनित समस्या दूर होइथाय।